नमस्कार, हम राजेश झा छी। आदरणीय दर्शकवृंद, रिश्ताके बात कयल जाय तऽ सबसँ महत्वपूर्ण आ सबसँ ज्यादा वैल्यूएबल जे माँके माँ सङ्गे रिश्ता होइ छै। माँ जे हमरा अहाँके जन्म दऽ कऽ एहि दुनिआँमे आनि कऽ एहि दुनिआँमे रहऽ लायक बनबै छै। आइ ओहि माँके कतबो गुणगान कयल जाय माँके ममताके तऽ ओ कम छै। 0 माइलमे रहल 70 वर्षीय माय राजकुमारी देवी आ तहिना हुनकर 25 वर्षीय लड़का शंभू मिश्र जे 5 वर्ष पहिले हुनका एक्सीडेंट भऽ गेलै आ विभिन्न ठमन विभिन्न समस्यासँ गुजरलाके बादो विभिन्न इलाजके बादो अखन धरि हुनका आओर सहयोगके आवश्यकता छै। मम्मी सब तरि घुमि रहल छै, केहन छै अवस्था, अखन ओ एहिठमन रहि रहल छथिन। विशेष ना हुनका घरमे अखन हमसब प्रवेश कऽ रहल छी, जे रूम लऽ कऽ रहि रहल छथिन ओहिठमन अपनेके चलि आयल छी। एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से 70 वर्षीय माय जे छथिन राजकुमारी देवी आ हुनकर 25 वर्षीय लड़का शंभू मिश्र जे बहुत अखन संघर्षके जिंदगी जीबैत एहि रूममे रहि रहल छथिन। केना घटना भेलै? घटना भेलै, बौआ जाइत रहै बहिन गामपर तऽ बाइकसँ बाइकवला ठोकि देलकै भोली चौकपर। कोन चौकपर? भोली चौकपर। ओहिसँ लगली जनकपुर, जनकपुर 6 महीना रखलियै, ओहिसँ रेफर कऽ देलकै भरतपुर, ओतऽ काठमाण्डू। ये तऽ नहि रेफर करैत रही तऽ कहलियै से हम जाइ छी अथीके पास जाइ छी, हम पुलिसके पास जाइ छी, सी डी ओ के हम जाइ छी, हमरा बेटाके ठीक नहि होइए, आ ये हमरा रेफर नहि करियै। जगह जमीन सब बेच देलियै, कुछ नहीं, घरारी तक नहीं। कतऽ घर, गाँव के घर कतऽ छलियै? अलीपट्टी। तऽ वही से कते कहलियै तऽ ओ रेफर कयलनि, गोरान डॉक्टर तहिया रहै। काठमाण्डू गेलियै तऽ घाव घूस तब ठीक भऽ गेलै, आ भीतरीके तऽ हम नहि जनलियै से एना भऽ जेतै। 1 सालके बादमे बौआके दर्द करी ठेहुनामे, तऽ हम कही से बौआ चोट पटक लगलू ओहिपर होइत होतौ, दबाइ आनि कऽ दियै। तऽ एक दिन बेचैनी भऽ गेल तऽ लोक सब कहलक से लऽ जइयौ एकरा चेकअप कराउ। फेर काठमाण्डू गेली, चेकअप कलकै तऽ एकरा कैंसर ठहरा देलकै। ताहिके बाद भरतपुरके रेफर कऽ देलकै। भरतपुरवला कहलकै हम गोर नहि काटब, ओहिमे रिस्क नहि लेब, अहाँ दिल्ली जाउ। दिल्ली गेलाके बादमे अपन राजस्थान गेली। इंडिया सबमे बहुते पाइ लगलै तऽ सब जमीन सब बिका, जमीनो बिका गेलै। तकर बादमे 4 वर्ष सहयोग मांगे लगली तऽ कोइ कहै से बहाना धऽ कऽ, कोइ कुछो कोइ बात कहै, कोइ कहीं कहै छै। ई कते 5 साल भऽ गेलै ने ई घटनाके? आंटी, एहन जे जखन जे लड़काके लऽ कऽ हर जगह पर जाइ छियै आ एक तऽ लऽ जाय आ लाबऽमे केहन समस्या सब होइ छलै जगह जगह पर जाइ छलियै तऽ? समस्या होइ छै, ई होइ छै सब गाड़ी घोड़ामे हाथ पाइ नहि रहै छै, हम तऽ पैदल जाइ छी कि बौआके गाड़ी घोड़ा लऽ कऽ जाय पड़ै छै, तऽ ओहिमे समस्या भऽ जाइ छै भाड़ाके, तऽ हम ओहि सबमे अथी भऽ जाइ छियै, ढौआ नहि रहै छै तऽ हम नहि जाइ पबै छी कि, ताहि लऽ कऽ घरमे रहै छै तऽ आरो घाव विस्तार भऽ गेलै। इनका इलाज लए जे हॉस्पिटल सबमे पुछली तऽ आब कते सहयोगके जरूरी छै, कथी करऽ सहयोग पड़तै? अखनी कथी कहने छै डॉक्टर सब? डॉक्टर कहने हड्डी गोड़ काटि कऽ हटतै। भरतपुरके डॉक्टर कहलकै रिस्क नहि लेब, दिल्ली लऽ जाउ, दिल्ली रेफर कऽ देलकै। तऽ दिल्लीके डॉक्टर 7 लाख 80 के मांग करै छै, कहै छै 12 लाख कहने रहै। तऽ हम कहलियै हमरा पासमे कुछ नहि, घर घरारी कथू नहि, हम कहाँ से उपाय करू? ताहि लऽ कऽ आब हम समस्या भारी लगैए। एहिमे आंटी सहयोग, कोइ सहयोग केलक अखन धरि? के सब सहयोग केलकै जे एहन समस्या लए ककरा ककरा कहली जे हमरा समस्या अइ, कते सहयोग केलक आदमी? सहयोग केलकै हिनका मनाटी स्कूलके 30,000 रुपया ओहि सहयोग करने रहै। तकर बाद अथी जे योगा होइ छै 10,000 ओहोमे केने रहै। एक अथी कते सहयोग मतलब जे भऽ जाय तऽ ई सब काम अहाँके समस्या पूरे समाधान भऽ जेतै? ई 7 लाख 80 के मांग है बौआ, होइए कहै छै लगबे करतै ओते। शंभूजी, केहन छै एखन, केहन अनुभव कऽ रहल छी, स्वास्थ्य केहन? स्वास्थ्य तऽ बहुत मतलब मात्र एगो ऊपरवालाके सहारा पर मात्र, नहि तऽ बिल्कुल स्वास्थ्य जे कहबै कि एगो एना तऽ घरमे पड़ल रहैत छै, एगो टेंशन एगो चिन्ता हर हमेशा दिमागमे रहबे करैत छै। ना खाना ना पीना किछु बढ़िआँसँ लगबे नहि करै छै। लेकिन अभी हम किछु करियो नहि सकैत छी। जब हम सही रहलियै तऽ हम कमाइत रहलियै, बहुत बढ़िआँ कमाइत रहलियै हँ। लेकिन यहाँ अयलाके बादमे, तकर बाद एक्सीडेंट भेलाके बादमे आब हम एहन लाचार भऽ गेलियै कि अपन रहऽ लागी घर तक नहि अपन। लेकिन फिर भी खैर देखै छियै कि कहै छै कि भगवान कोइ ने कोइ रूपमे चलिए अबै छै। कहियो पूरा फ्रैक्चर भऽ गेलै हड्डी है ने, ई पूरा हड्डी फ्रैक्चर हो गेलै। बायां पैर के? हाँ, यहाँ से दुर्घटना में? जे ई घाव जे है से अभी भी एहिमे तऽ है ने, तऽ ई इएह जे है कैंसरके रूपमे आगे बढ़ि रहल है, तऽ एहिके हाँ। इहे धीरे धीरे आगाँ बढ़ि रहल छै। हाँ, आगे बढ़ि रहल है। ई जगह जगह जे इलाजके लेल हरेक जगह एते सालमे गेलियै, तऽ ई केहन एगो जेना जेना मम्मी एगो आंटी रहै छथिन, एगो अहाँ रहै छियै, तऽ इलाज सब कराबऽमे केहन ई कतहु कोनो एहन? माइके बारेमे हमरा कह देती तऽ एहन एहन माय तऽ खैर माय तऽ सबके माय होइ छै ने, लेकिन हमर माय जे है से माय नहि, हमर बाप है। एगो बिना पढ़ल लिखल महिलाके लागि बहुत बड़का बात होइ छै, लेकिन इनकर हिम्मत एहन है ने, ले इनका हिम्मतके हम खैर अभी किछु नहि करि सकै छी। कैला तऽ मायके कतनो कर अहाँ अपन जानो दऽ दी तऽ मायके कर्जा नहि उतारि सकै छी अहाँ। एगो ई सहारा होइ छै बेटाके, माँ बेटा होइ छै माय लागी, आ माता बेटाके सहारा पर चलै छै। आ हमरा अवस्था एहन भऽ गेलै, बेटाके हमसभ कथु करतै, फेर भी इलाजो भऽ कऽ बौआके हमरा गोरो कटा कऽ बेटा हमरा आगूमे रहतै तऽ हम बेटावला कहबै, लोथो लाँगे रहतै तऽ दुनिआँसँ चलि जेतै तऽ हमरा कोइ सहारा नहि, हमरा कोइ आगू पाछू नहि, अन्हार लगी चारू भर। आब हम धन्यवाद अहाँ सबके, जे अहाँ सब सहयोग करू, हमर समस्या दूर करू। नम्बर है हमर अपन मोबाइलके नम्बर 9814823463। 981482 23 463। 23463। जी जी। ई जे छथिन राजकुमारी देवी, जे अपनेके वर्षोसँ, खास कऽ कऽ 5 वर्षसँ, विगत 5 वर्षसँ ओ अपन लड़काके लऽ कऽ अकेले परिवारमे दुइए आदमी छथिन। एते उमेर भेलाके बावजूद दिल्ली, बम्बई, हरेक जगह जतऽ सम्भव भेलै अपन लड़काके इलाज कराबऽ लए घर समेत जमीन समेत बेच देलखिन। अखन एगो भाड़ा पर रहि रहल ओ माय आइ जे छै से ओहि लए कहै छै जे मायके जे ऋण छै ओकरा कभी भी नहि उतारि सकैए। आ एहन परिवारके, एहन मायके जहन आइ सहयोगके आवश्यकता पड़लै तऽ सब कोइ चाहे जे भी होइ, सबके सहयोग करऽके एगो जिम्मेवारी, एगो दायित्व सेहो छै। एगो मानवताके हिसाबसँ सेहो हुनकर सहयोग भेनाइ सभक दायित्व अछि। कैमरा पर्सन सुमित शाहके संग राजेश झा राज, अपन टीवी, जनकपुर धाम।